हँ ठीके छियै ट्रैक्टर खेत ने चलै है बुझलही हँ कथी बात कहै है कैला गै कोनो अपने मने गेल छै गै ओते दान दहेज लऽ कऽ गेल छै कथी भेलै तऽ काम नहि करै छी नहि ओते देह पर भीड़ नहि है लेबाके देख शरीर बढ़िआँ रहे तब लोग काम करी हँ कुछो यदि दिक्कत दै हो तऽ तो चलि आ हँ एहिठमन रहिए जाबत मेहमान नहि विदेशसँ औतै ताबत काल हँ धर धर एखनी ट्रैक्टरके दुनिआँमे की भेलै काकी देखियौ ने कनिया बाप रे बा हमर बेटीके तऽ नाक पर पानि है ठेकैने ओकर सास ससुर से कथी भेलै से धुर, की कहू बाप रे बा सास तऽ भगवान लैए लेलकै हमरा बेटीके आ एगो ससुर है आ दूगो जवान जवान ननदिके रखने घरे बुझलियै आ हठो घड़ी हमरा बेटीसँ काम करबैया ई कर ओ कर छोरीके देखबे करै छियै केहन छलै काजू हँ से तऽ बड़का महुआ छलै अहाँके बेटी आँय हम बुझतियै हमरा घरमे नहि काम धन्धा करिते तऽ बुझतियै हमर बेटीके चालि हे कोन छौरी तऽ एक मिनट बैठैया नहि अबैया तऽ अबिते देरी मोटा धैले आ खुरपी छिटा लऽ कऽ बाध निकलल आ तकरा कहै कहाँ दन काम नहि करै छै सब ननैद सब बात कहै काम तऽ भूत जकाँ करै छलै केना ओ सब झूठ बजै देखी तऽ हम कहलियै यऽ जे बड़ जे तंग करतौ तऽ चलि आइ एहिठाम यजमानो नहि है हमर एतऽ सबसे नीक चलि एतै ओहन कोनो आदमी भेल अगर छोड़ा कनिया खाना पीना भऽ गेल हँ भऽ गेलै हिनकर भेलै हमरो भऽ गेलै असगरुआ छी कथी कहै छै घरमे नहि नीक लगैया तऽ आबि जाइ छियै मचाना पर बैठल होते लू तऽ हम जाइ छी खेत लग खेत देखै जाइ छी। खेत रोपाइया हँ वएह हमरो देखऽ वएह जाइ देखै छलियै। छियै डकुबा के कहलियै भोरे आबऽ ला एते लेट भऽ गेलै आब अखनी जनो लगतै रोपऽ मे अबै है तऽ ढौआ बेरमे फेर अबै है अबैया 12 बजे 1 बजे जोतऽ ला आर कते गर्मी पड़ै कनिया ए कनिया खाना लावा खाइ छियै के खाना बनबी हो से कहै छौ खाना लाब खाइ छी कनिया नहि घर घर में खाना बनबै छै कतऽ उ एको काम करी हो से आ गेल कतऽ हो गेल हो घूमऽ लागी घूमे लागल है तऽ कथी आम सा छोड़ी कतऽ गेल हो ओकरो लऽ कऽ गेल हो उ काम करता या उ बैठल रहती महारानी सन के अच्छा ठीक है आबऽ दही ओकरा एहिके मतलब घर में कोनो काम नहीं करू तू ही सब कर तऽ कथी खाइल छिप्पा तऽ धोबे नहीं करी हो आज बात करी छा आब दही तब ओकरा हम देखबै छी ओकरा घर में लड़े छियै काम करबे ला कि मलकाइन जकाँ बैठे ला हमरा सबसे सब काम करबाबैत रही हो ठीक है तू चिंता नहीं कर अबै तब ठीक है आबि गेल मलकाइन घुमि के भऽ गेल घुमल घूमऽ गेल छलियै तऽ कतऽ गेल छलै कतऽ गेल छलियै काम कर गेल छलियै हे काम करे ला गेल छलै तू सेहो हँ तऽ कथी घूमऽ गेल छलियै हम हमरा तऽ बुझायल तू घुमही ला गेल छलै आयो बाबू हम नहि काम करै छियै अनिशा से करवा दै छी तऽ नहि भेलै कर ला कर ला तू कथी एहन घर में मलकाइन बैठ के रहबा हँ तऽ कथी उ काम करते तू नहीं करबा नहि करबै हम अरे मत मारबा चाहिए चप्पल ले कि सोच भऽ जेबा हे हमरा लग ओना कह के नहि बाजू से कहि दै छी तऽ केना कऽ घरमे बाजियै? दू दू कहि करही वाला तऽ हम केला करू आँय तऽ तू कोई छिते छी खाय वाला तऽ अहाँ केला खाइ छियै हाँ हे बेसी बाजू नहि से कहि दै छी लबर लबर रहै छी लोक के बीच में आबि कऽ बाजते तू कथी कर लेबा ओकरा हम नहि लग सबके बोली फटी सह वाला छी से बुझलियै हाँ कथी हम नहि कमाइ छी तऽ हमर घर वाला नहि कमाइ हम बैठ के नहि खाइ सकै छियै ए आब तोहर घर वाला भेला तऽ घर वाला पर गुमान देखबै छ हाँ कथी हमर बेटा नहि आय हँ तऽ बेटा के सम्हार के राखू ना सम्हार के राखते कैला बियाह करबै लिअ तऽ आँय हमरा नौकर बनबाबऽ लागियै घरमे आबि के हम काम करू काम करबे लागी नहीं के लिए तो कथी मलकाइन बना के रखती हन में बेसी जर्नी पड़े है यहाँ सबके नहीं तऽ हम घरे में नहीं रहबै चल जाइ छी अपन नैहरा हाँ तो जा ना देखा जो तोहर बाप मतार कते दिन राखया कते दिन हमर बाप माता तऽ कहिया ही ले रह जिंदगी भरि ओकरा भारी नहीं लगै छी तऽ कथी? अहाँ सब जकाँ तऽ जाउ ने कैला छी जाइ छी की तऽ जाउ ने रोकने आब अहाँके एकरा जरा कोई रोक कर रखनी अच्छा ठीक है तू तब चिंता नहीं कर हम छियै ने घरे देख लेबी केकरा हम बजैयौ केकरा हम कहियौ कथी ई छौड़ी अकेले अबैत होती कि जान गेलै ओकरा नसीबमे कथी है केहन घरमे बियाह भऽ गेलै नहि रहै बियाह भेल तऽ हजार गो अगुआ गोर पर मूड़ी रगड़ै अबै जे बेटीके बियाह करब बेटीके बियाह करब आ एखनी भऽ गेलै तऽ कहाँ ने काम धन्धा नहि करैए बात करैए हे यै या ढेमकी करिया ये नहीं आबै ये नहीं हम काकी कहलियै यहाँ ठीबा कतऽ है कहाँ है घरे काल्हि खुना गेली अपना बहिन ओइला से अखन दुकान नहीं आयल है आइ साँझ तक लौटे कि केना सेहो नहीं हम छी। देखियौ ने, हमरा बड़का बेगरता लागि गेलै। कहाँ केकरो देखै छी? कथी भेलै? छौरी के ओ या ससुर में झगड़ा केलकै या ननद झगड़ा लगा देलकै या। ओ कहे माय हम अबै छियौ, फोन केलकै या। आ अखनी जे अठीबा रहितै, कहतै बाइक से लऽ या नी, छोड़ी चलते चलते पागल भऽ जेतै। की करबै, आबऽ वाला होतै तऽ अयबे करतै। कनी खाला आरो रुकियौ ने। से तऽ है, जाओ जखन जाइ कोनो छी। काम नहि तऽ कथी करियै हम? ओकर नसीब देखी। हमर बेटीके एक रत्ती गलती नहि है। हम तऽ जाए नहि सकै छी, हमरा चारि गो समाज बजेबे नहि करी। नहि तऽ जा कऽ हम गाँवमे नटनी नाचने लगा देते, फेर हमर नाम नहि। बेटीके पहिले यावत। बाप रे, एकरा सबके तेना नौकर छियै हम। जाइ छी आब, घुरि के नहि आबऽ वाला छी। हमर घर वाला कमाइते हबे तऽ हम ओहि लए कथी नौकर जकाँ बैठ के खाउ? जाइ छी, अपना नहिरे रहबै आ नहि आबऽ वाला छियै ताबे मर्दाबा फोन नहि करतै ताबे। की करू, किछु नहि फुराइए हमरा। कखनी औतै छौरी? आबि जेतै तऽ हमहूँ बात बड़ निकलब। मार कोनो काम काज कपार पर हमरा धयल। माय। आबि गेलै बेटी। ले सनेस। सनेस कैला अनलियै? कैला तोहर ससुर एना करै हो गाय? आँय, दोसरो के बेटी बसै है सबके, ओकरो बेटी कतहु बसऽ जेतै ने। जकर अपन शीशा के घर रहै है तकरा दोसर के घर पर पत्थर नहीं फेंकऽ चाही। दूर सब सन कलही ओहि घर के, बुझलही? आगे हम कैला जे कोनो काम करबै? हम बैठ के नहीं खा सकै छियै? कैला नहीं, मेजबान कमाई है। आँय, आब तऽ हम ओना सुन। नहीं जाय वाला छु। जा जाबे तखनी नहीं हमरा फोन करते ताबे तखनी हम जैब। उ अयती तऽ मात्रे जैब। हाँ गई, रह ना। हम तऽ कहै छियौ तोरा, मेहमानो के कहलियै, 6 महीना बरिस दिन रह, जते दिन मन होइया तते दिन रहू। हमरा भारी नहीं लगैया, मनुख गंध नहीं लगैया। हाँ, तऽ कैला नहीं केकरो पठा देलियै रास्ता में? गए खोजलियै या ढिमकी के कहने छलियै या अठीबा बहिन गाँव पर चलि गेल है, बुझलै? तऽ बाइको लऽ कऽ जैते हम। ओहि लए से परेशान भेल, रौदा गरमा गेलै। की कहियौ बेटी गए, खेत ट्रैक्टरसँ जोता देलियै या देखै छियै हरहरी अबिते है। हँ, दोसरके खेतमे, काकावला खेतमे जोतै। अखन अपन खेत जोता गेलै आ धान रोपऽके लागी जनो के नहि छै। कने लेटसँ आयल छलै, की कहै छै। दूर, आजकल के वो गरीब दुखिया जे है धान तान रोपै तकरो आब घमंड बढ़ि गेलै। ओहि लए जन तकै छियै, नहि भेटैया। की कहै छै हमरा? आब तू टेंशन नहीं ले, हम चलि एलू नहीं, हम अपने कऽ लेब सब काम। आके लोक कथी कहतै गाय? तोही केना करबे? आगे कथी कहतै गै? हम नहीं कर सकै छियौ। अच्छा ठीक है, ये ले हाथ भरे, नाश्ता पानी कर ले तब जइए। घास भूसा सेहो नहीं है, ओहो सब में जेबे करल है अकेले, अबू अथा बुझाइए। दूर, हम नाश्ता पानी नहीं करबो, हम खा के एबे कर लिए। बिछन उखड़ा लू खेत में? हाँ, भोरे भोर उखाड़ देलिए। ट्रैक्टर के लेट से लेते चलते चलि एलिए। हाँ, आब तोरा जाहू नहीं पड़तू, हम अकेला रह के चलि एबू। नहीं आई है? गे, वो राम गुलाम वाला। होतै। हाँ, वो बिरार के पहले रोपऽ के है। देखी ता, एहन बेटी के लोग कहैया जे काम नहीं करै है, ससुरा में सेहो काम करैत होते। ई बुढ़बे ने जस दैत होते। अबिते देरी घामो नहीं सुखैले या भगले खेत। चल, हमर एगो दुख दूर भऽ गेल। छोड़ि दै, हम तऽ नहीं करबू। तऽ तू नहीं करबी तऽ हम करबो। हमहूँ छोड़ि दै छी। बाबू अयती तऽ अपने कऽ के खैती। के जैती तऽ करऽ? तोरा के कहियो करला से? उ रहै छली तैयो हमरे करऽ पड़ै छलै आ नहीं तैयो हमरे करऽ पड़ै। ए, तू दुनू के केला गेट धऽ के बैठल छी? खाना बनलो कि नहि? नहीं बनेबो। जा पुतहु के लाबऽ गाउ, बना के खिएतो। हमरा आरो बहुते नहीं होत। हमहूँ नहीं बनेबो, कहि दै छी। तोरा दिमाग में कथी भूसा भरि गेल ता दुनू के गे? देखली ने, रहबो करै छलो, कोनो काम काज करै छलो वा? तऽ वहे आब लाबऽ गे, समझा बुझा के करतो। हमरा और बहुते ओते नहीं होत। हमरो बुते नहीं होतो। सब। अच्छा ठीक है, तू सब उहे चाहै छी ने, ओकरा फेन से लाबै घर में? जाइ छै, ओकरा लाबै छै, ओकरा मताइरो के समझेबै। मानलकै तऽ बड़ बढ़िया एलै आ नहि औतै तऽ छोड़ि देबो। तऽ सीख लेने है कुछो, एहि लऽ का घर ओहि लऽ नहीं धर। कहै है लोक बेटी। काकी अइ। हाँ। कहै छलै धान रोपबै तऽ बैसले छियै। जहियासँ बेटी आयल तहियासँ जमे काम उहे करी। हमरा कहलकै माय गे नहि आ, तऽ हम नहि गेलियै। गेलियै धान रोपऽ लए काल्हि। काल्हिओ खुमा एकटा खेत रोपलकै आ कथी कहैए जे घास भूसा भानस भात सब चीज करी। अकेले ओते खेत रोपि लिहियै? तऽ अहाँके मोने कथी कमौआ घरके है आ ओहन बेटीके अपजस दै ओकर ससुर जे बलू काम नहि करैए, धाम नहि करैए। हे, ओ बुढ़वा ने अपने ओते खुरपा तू। खुरपा तू हेबे करै कि। बेटीके आब रखबै हम, एहिठमन रखबै। हमर खेतियो पाती भऽ जायत, कामो काज भऽ जायत आ बड़ बढ़िआँ अपन मेजमान होतै तब फैसला कऽ कऽ जायत। सबसे नीक इएह लग राखू, ओहि खटबा न बुढ़वा लग नहि जाय दू। ओते काम करिया तब देखऽ ने, कनिया एलै आ अबिते देरी कहलकै जे कतऽ गेलियै समझिनिया? इएह बुढ़वा है। बजबियै। जाता आबि के बैठल छियै। कतऽ आबि कऽ बैठू तऽ? आइए। हँ। आ केहन आदमी छियै? बेटी के समझाबै बुझबै नहि छियै? पहिले यहाँ सब केहन छी से कहू तऽ हमरा बेटीके दू कुछन्नर दऽ कऽ पठा देलियै। हम सब कथी के दू कुछ नर देलियै आय? तथिन ने पहिने बैस के बात करू ने। केना बैठिए? समधिनिया बैठल है तऽ हमरा लाज लगैया। यदि आगे घुसक जीव काटिए। लाज लागऽ के बात नहीं है, बेटा विदेश कमाइ छै। हाँ। तऽ सोचऽ चाही ने जे पुतहुआ के केना के घर में राखू नहीं राखू। देखियो हम सब सोचै छियै आ पुतहुआ के सोचे के चाही ने, हाँ घर में केना के काम करबै तऽ सब कोई मिला जुला के रहतै। कथी हमर बेटी काम नहीं करैया? कतऽ करैया? एकोटा हगला गुप्पा छड़ तऽ देबे ने करैया अहाँके बेटी। सुनै छियै, जब ओहन आदत रहितै हमर बेटी कने कनिक बेटा से जमे काम करैया, अबिते देरी एलै एकटा खेत रोपलक अकेले, फेर आइयो गेल है खेत रोपला, भानस भात घास भूसा जमे कुछ हमर उहे करैया। रौबा। आँय, अहाँ घर में केना नहीं करैया? एहि के मतलब है नहीं ते मात्र काम सुझाए लगे आ ओहि एकोटा काम नहीं सुझाए है। नहीं हमर बेटी ओहन नहीं है, हम कहने छियै बेटी के ओहने शिक्षा दी जे नैहर जो बेटी सासुर जो। हाँ। आ बहिया डोला बेटी कतौ खो। हाँ। बेटी जाइत कतौ बाँहि डोलेतै तऽ भूखे नहीं मरतै, बुझलियै? हाँ केना बात करै छी बाबू यै? है जो तही बात कहै छी तऽ बात पतियेबे नहि करै, बेटिए से पूछ लू। बेटी से पूछि लेबै, अहाँके दुनू कुमर ठेली कथी करैया? आँय, हठो घड़ी हमरा बेटी के खोचारैत रहत। हे खोचारे नहीं, जतऽ जाय अहाँके बेटी ततऽ हमर बेटी के पकड़ के लऽ जाय, ओकरे से काम बढ़ा के करबे है, अपने बैठल रहैया। देखियौ तऽ कते झूठ बजै हैया। एकरो के झूठा है। हम कहिया झूठ नहि, बजबै? भऽ गेलौ। वाह आयल बेटी, पूछ लू आ घर में कोन कोन काम कर से मतार के कह। कोनो काम नहीं करै छी गाय। आगे माय कैला हम काम करू कही तऽ हमर घर वाला कमेबे करे तऽ हम काम करके कथी करे? दूटा दूगो बेटी है से उ नहीं कर सकै है। सुनलियै? आँय गे, यै केहन आदमी छी अहाँ यै? गाँव में भरि गाँव अहाँके नाम चले कमो हुआ में, यहाँ एना ससुरा में जाके देह छुपबै छी आँय? बेटी देखी नैहरा में कतबो काम करबे नहीं करबे वो कनी मान महत्व भेलू, बुझलही? आ ससुरा में नहीं करबी तऽ होता। घर वाला कमाइते केला करते काम, बैठ के खेते मिलके। घर वाला कारो नीक बात ना, घर वाला कमाई हो आ तहूँ जे काम काज करबे तोरो देह काजुल रहतौ तऽ लगले राज लगा लेबे, सबके नजर में रहबे, बुझलही? आ ससुर एलौ आ कहले हम ओकरे उनटे बात कहै छियै, नीमन बात नहीं हो। हाँ जते काम अहाँ ससुरा में करब ने तते इज्जत भेटत। जो चल जो लेबा ला एलखिन ना। हाँ तऽ लेबे ला एली की। तऽ ठीक है चल विदागरी करा दी चल। चलू। उ दुनू हर बेटी है कुमार है, कते दिन रहते घर में? नहीं, आइ ने कनी- काल तऽ जेबे करते अपना कनी घर। समझा बुझा दी हथिन वो माय बढ़िया तऽ भेल। मिल जुल के नहीं करतै, एकरो बेटी है, हाँ ओ तऽ मिल छोटकी कऽ से करतै नहीं ना, करै। मिल कऽ करतै ना, नहीं करतै तऽ हो जेतै ससुरा में तऽ ओहिना जेहना चढ़े रहतै तेहने बात सुनतै। तऽ चलि जियौ। हाँ तऽ जेबही नहीं गाय, एहने काम करबे। चला चला जल्दी लेट होई, खेत रोपऽ पड़तै।